प्रणाम मिथिला। मिथिला के भोजन थाली के संग एकटा और थाली लऽ कऽ हाजिर छी। थाली में भात, दालि, आलू बरबट्टी और कटहर के आँठी के तरकारी, तकर बाद में करेला के भुजिया और संग में सजमनि और अदौरी। जेना मिथिला में भट्टा अदौरी बहुत प्रसिद्ध छै, तेनाही मिथिला के सजमनि अदौरी भी बहुत प्रसिद्ध छै। तऽ चलू, सबसँ पहिले बनाबऽ लेल सजमनिके एहि तरीकासँ काटि लेने छी आओर तकर बाद एहिमे नून आओर हरदि दऽ कऽ सजमनिके अपना सब एक सीटी बस लगा लेबै मात्र, जाहिसँ कि समयके कनि बचत भऽ जायत। आओर सजमनि हल्का अदौरीमे सजमनि जे बनै छै, ओहिमे कनि मोट मोट कटाइ छै। तकर बाद जे छै, लोहियामे सरसो तेल, दूगो सूखल मिरचाइ, 5 फोरन आओर कनि हींग खसा देबै। ओकर बाद कनि काटल प्याज, जेना प्याजके बहुत पातर नहि कटऽके छै, जेना सजमनि छलै तेनाही कटबै। तकर बाद 2टा कली लहसुन, हरियर मिरचाइ आओर टमाटर। प्याज लहसुनके अहाँ टोटली अवॉइड कऽ सकै छी, एनाहु बना सकै छी। हम कनि प्याज लहसुन दऽ कऽ बना रहल छी। प्याज लहसुन देलासँ कनि स्वाद आओर नीक आबै छै। तकर बाद अदौरी दऽ कऽ एहिमे एकरा अदौरीके लाल कऽ कऽ भुजबै। अदौरी हमर कलकत्तावला अइ, अहाँ सब घरैया अदौरी, यानी कि अपना एम्हरके अदौरीके सेहो बना सकै छी। तकर बाद देखियौ, सजमनि सिद्ध भऽ गेलैए। तऽ जहन अदौरी लाल कऽ कऽ भुजा जेतै, तऽ ओहिमे सजमनि खसा देबै। सजमनि खसा कऽ कनि चला देबै, तहन नून हरदिमे फेर धऽ देबै आओर कनि गरम मसाला एक चुटकीके बराबर आओर कनि कश्मीरी लाल मिर्च, जाहिसँ कनि लड़गर लगै, कियाकि कहै छै खाना पहिले लोक आँखिसँ खाइ छै, तहन मुँहसँ खाइ छै। यानी कि आँखिमे देखऽमे नीक लगै छै तऽ ओ खाना ऑटोमेटिक खायमे नीक लागऽ लगै छै। देखियौ, सबटा पानि जहन सुखा जेतै तऽ अदौरी सङ्गे सङ्गे सिद्ध भऽ जेतै। अदौरी हैया सिद्ध भऽ गेलै, गरम छलै, हमरा सबके देखा देलहुँ हेँ। तकर बाद एकरा एकदम रूख कऽ कऽ जे छै से रूखे कऽ कऽ निकालऽके छलै, तऽ एकदम रूख कऽ कऽ निकालि लेबै हम कनि आओर सुखा कऽ। थाली तैयार भऽ गेलै, प्रॉपर मिथिलाञ्चलवला थालीके साथमे। जय मिथिला।